कितने बड़ी मुश्किल से ठेकेदार से हम देखियो एते पैसा ले लिए। हाँ सोचे छियै कुछ दे दै छियै माउस उस बना के रखते ताले हम काम उनको साहब। ए पगम्मापुर वाली की कहै छियै? नियाओ नियाओ बोलू ना। देखियो हाँ 1 हाँ 2 हाँ 3 हाँ 4 हाँ 5 हाँ 6 हाँ 7 हाँ 8 हाँ 9 हाँ 10 हाँ 11 हाँ 12 13 कते रुपया कमा लेलियै यहाँ? ई भेल अहाँके 1 किलो माउस। अच्छा ठीक 1 2 3 ई भेल अहाँके 3 बोतल तारी। अच्छा ठीक अहाँ पीबै? हमही पीबै। हाँ हाँ बोलू। ठीक है हाँ आ बाकी जे पाइ है हाँ इतना ही पाइ हम धऽ लै छी। हाँ बाकी पाइ अहाँ रखू। ठीक है गाँव में जुएरी सब बड़ है। नहीं नहीं तऽ ई नहि कि जुएरी में चलि जाए। नहीं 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 हाँ जाइ छी माछ बनाबै लए। हाँ तऽ ठीक हमहूँ जाइ छी फेर हाँ फेर जाउ हम। हाँ फेर होतै तऽ हम देखबै। ठीक है, चलै छी। ठीक है ठीक है। तोहरा कोता देलक कि माछ भात बनाबै लए जाइ छी 1 से 2 करे लए जाइ छी जुआ पर बैठ कऽ आ 1 से 2 करम आराम से अपन झुट्टो पुत के जाइ माछ भात खाय लए। कमाइ नामे कोहरी है खाय नामे आगे। यो भाईजी यो भौजी की हाल समाचार? पैसा की कहै छी आइ जे हम खेलबै की? खेलबै नहि तऽ हमर दुल्हा कमा के अलै आइ एकदम। ए बाबू फिर से बाटू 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 बाटू। आइ हमर दुल्हा जे है ना देखे छियै कते रुपया कमा के अलै है। आइ 1 से 2 करबै आइ खेलू। चलू ना भैया के बहुते माने सब की कलका मांस भात बना के रखते हैं। के मांस भात बना दो कोता के लिए के भैया देलक पैसा? हाँ यो भौजी दियो ने में कुछ पैसा। गिराओ ना गिराओ ना पैसा गिराओ ना पैसा ये कितने पैसा? हाँ करू हां मंगवा दै छी हम छी ना खेलू ना। हाँ सब आओ छी। बाबा देखबै आहो दऽ दियौ पंजे 500 दियौ। मर गया भौजी लाइए 500। ना डबल है। हार गेलियै तऽ हमरा बोंग पोता हमरा मारबो करत। चलतै तऽ नहि ऐसन चलतै। 1 2 होइ ना दियौ 4 5 दियौ मारबो करत हमरा बोंग पोता वो। भौजी ई तऽ जीत गेल है। की कहै छी बोंग पोता के चक्कर में हम नहीं रहे ला चाहे छी। झुट्टो पुस के कमा के ला के दे दे या बोले रखू ना अहें रखू। 500 हम अथी करे वाला छी। भैया विश्वास करे अहाँ पे तब ना। विश्वास तऽ करे लेकिन हम नहीं वैल्यू करे छी। चलतै साँझ में सबके बैठ कऽ। हाँ कोनो दिक्कत ना है खेलू ना। तारी उरी नहीं मंगाबै छी अहाँ? ए मंगा ना 100 रुपया देबै तऽ मंगा लेबै 100 रुपया। मंगा ना तारी शाम में। हां भौजी भौजी काटू ना लियो कते देबै? दियौ 200 रुपया दियौ। चलो भौजी दियौ भौजी भौजी बहुत है दू बेर दुए पर है 2 बेर जाय दियौ। ला भौजी 200 गए लाओ। आइ तऽ जाइ छियै गरम गरम मांस आ ठंडा ठंडा तारी मौगी के देबे के लिए रहे 1200 रुपया। हाँ आराम से खैबै आ तारी पीबै आ मर मन से हम सुतल रहबै। बुझलियै कि नहि कतेक जरूरी रहै ये काम करैत करैत। दियौ बेगी दियौ तऽ बेगी कहाँ दिया? दिया ना 500 दियौ बेगी। नहीं भौजी है कि कथी है मजाक है? दियौ 500। नहीं भौजी से अहाँ एना नहीं मजाक करू यार। लिअ बेगी दियौ 500। दियौ 500 500 दियौ। आ माय दाबा कल का मांस माय बनक दियौ 500। आ कथी खेलै छियै? जो अथी 500 लिअ। मांगपति मांगपति खेलै छियै। हमहूँ देखै छियै कते पाइ है। एक बेर लगाबे दू हमरा, हम मांसो भात खाय ला जाबे। अच्छा हां लगा दियौ भैया के लगा। लाओ तऽ यौ ई तऽ हमर दुल्हा है कहीं। हैं ई हमर दुल्हा है यौ। दुल्हा हमर दुल्हा है। आइने घूम दियौ। 5 गो है। हां लाओ ना 500। पंजा पंजा मर गेल दुइये पे जाय दियौ। जाइ छी। एक बेर लगाओ ना भाईजी। एक बेर लगा दियो ना। एके गो बचल है। एक बेर लगा दियो ना। देखियो ना होते भाईजी। भाईजी ने सब पाई मांस ला मौगी के दे देलियै है तारी ला। ओ तो जाइ छी हम अहाँ सब खेलू। ठीक छै। बैठू ना भैया। साड़ी वाली के बगल के भौजी छला। हमर मौगी बुझाइए। ना ना भाभी है बगल के, भाभी है। हमर मौगी है। हां भौजी है बगल के। बगल के भौजी है। ए कनी देखे। ए कनी देखे दिए ना। ए देखे दिया ना। अरे भाईजी बगल के भौजी है। बगल के भौजी है। बाप रे बाप, जुलुम हो गेलै, जुलुम हो गेलै, जुलुम हो गेलै, लोग सब जुलुम हो गेलै। देखियो देखियो हमर मौगी के, देखियो देखियो, एकरा मांस ला पैसा देलिए, तारी ला पैसा देलिए, कि अहाँ बना के रखने रहू। आँय भागै कहाँ छी? भागै कहाँ छी? भागै कहाँ छी? ताश खेलै मर्दाबा दिन भर कमा आ मौगी दिन भर उड़ाबे। आँय के कहलक ताश खेले ला? देखियो देखियो मौगी के, देखियो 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 मौगी के, 2 किलो मांस के देलिए तारी के। आप खेलना ताश। तो भैया छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो भैया, छोड़ दिया, छोड़ दिया, गलती हो गेलै, पहला गलती चला, छोड़ दे, गलती हो गेलै, गलती माफी मांगे। उठो उठो, दिन के बाद हमने के माफी मांगे। चलो बुझ लिया, आय के बाद देख लेली हम ताश खेले के गाछी में, तब बुझ लिया। छोड़ दियो हम नहीं के ना भाई। हैं चल चल चलो चलो बुझियो लोग सब, हम भरि दिन कमाइ छी आ मौगी के दै छियै 2 किलो मुर्गा के पैसा, 2 किलो मीट के पैसा, 2 गो तारी के पैसा, आ मौगी सब की करे है? गाछी में जाकर दारू पिए है, ताश खेले है। बुझियो एहन मौगी के हम की करबै? चलो अब आगे बात से आगे तो नहीं खेलो, नहीं खेलबै, आगे बात से नहीं खेलो, ताश नहीं खेलो, नहीं खेलो। ताश में जो है से खेल के तो पूरा घर उजड़ जाए, दुनिया कहाँ से कहाँ बिलट जाए।